बिछौना करै छलियै। बर्तन कखन मजबै? बर्तन एक भोर से जे रखल यऽ। 10 बजे खाना बनतै। अहाँ मारि सकै छियै ने, हम घरे के काम करै छलियै ने। आ अहाँके सुझाइ नहि यऽ हम झाड़ू भाड़ू करै छियै? आ माय कतऽ गेल छथिन? माय घरे में है। घरेमे माय। अबै छी। देखियौ, घरेमे घुसल रहू, घरेमे अहाँ घुसल रहू। दीदी। काम काज नहि छूट रही है अहाँके। दीदी। की भेलो? कतऽ गेल छली तू? ओतऽ छलियै। कतऽ छलियै? खेलै लए गेल छलियै। खेले? तोहर खेले के उमेर रहि गेल छ? आब बियाह कर देबो तऽ बच्चा जन्मा लेबी 10-15 टा। आँय? की बोलू? तोहर चलते पे हमर दियादनी सब दिन हमर से जरैत रहै छै। आँय, समझ में नहीं आबै छ? बैठ के खिएबै तऽ नहि दे ने, हेतै। हम जाइ छियौ, पाइ दे, हम डम्पू पटै लै छी। जा छै, हम अपनो भाय बहन के कतऽ फोन जेबही? कऽ दै छियै, बजा लै छियै, ढकने ढकने उसैन के खिएबै। हे, तोहर घर में तो ओहिठमा कथी सब कोइ के झगड़ा होइ आज छै, ताहि आँय? दुआरे तू हमर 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 भाई के कोई नहीं है ओते करे वाला, ताहि दुआरे हम रखले। कथी भाय भेल है? रखल छै। कथी वाला है? कथी देखे नहीं जे छटपटी के कते पटपटर पटर करे है? कथी ले? कथी ले हमर भाई के रखले छी, ताहि दुआरे ओकर मुंह पटर तऽ हम पटर। कहले अपना भाय के लेबै तऽ कोन बेजा कहले? हमहूँ बैठ के खियाब अपन उसैन उसैन के। ठीक है ना, कहै छो हे मान के चला गौना साथे में एक दिन, 2 दिन, 8 दिन, 10 दिन सौ भऽ दिन गेल। चढ़ि आइ गेलै। सब दिन हिना कथी है? माय बाप देऊ से रेडियो ओकरा पाछे पाछे चल दो तो गोर जत। माय, हिनका कह दै छी हमर माय बाबू के नाम नहीं लेथिन। माय नाम नहीं बाप, लेथिन। माय बाप के पर नाम। हमर माय बाप के नाम ले हिनो तऽ हमर माय छथिन ना। हिनका बारे में कुछो बोले छियै? हैं? हमर माय बाबू नहीं है ताहि दुआरे रखले छी। घर में कोई नहीं करे वाला तऽ। तऽ ठीका लऽ कऽ बैठल छल ओकर। ओहे ने। तऽ अते रखले छी तऽ कोनो काम काज तऽ कर दैये ना। कोनो काम काज नहि करे, खाली खाय है और बैठल रहे है, खेले है, तऽ कूदे है। बैठे है, खोले है, कूदे है, तऽ की अहाँके की छाती फाटै? किया ने छाती फटतै से? देखै छियै, देखै छियै, ठोर पटकी के कते ठोर पटर पटर करे है। ठीके कहै हो, खराब नहीं कहै हो। एक दिन 2 दिन अहिना भऽ गेल। सबके भारी लगे है हमर भाई, सबके भारी लगे है अहिना। हाँ। ए, कथी के हल्ला छै? कथी के हल्ला छै? हमर भाई ओतबे तऽ खाए है। आँय, ओतबे खाए हो, घर तऽ नहीं जेतै, ओते उपजा है खेत में। आ गमला में मान भात के खाय है गमला में। कथी के हल्ला छै? की भाय, बात छै? बाबू कथी कहलियै कि हमर भाई है ना, कथी के हल्ला? ओ आबि रहल छै तऽ ओहे बात लए हमरा से झगड़ा करे है। बाबूजी, ई बात नहीं है। हम रखले छी ना अपन भाई के तऽ ई जरे है, कहे कि ओकरा तऽ घर में सब गोरा करे वाला है, तो ओकर भाई की करे हेतै होते? हमर घर में तो कोई न करे वाला है नहिरा में, ताहि दुआरे हम रखले छी। इने सुनू। बात में समझ में नहीं आवे। ओका भाई के जे रखबै जिंदगी में अपना ठीका छे ले ले। है, ठीका क करके लेने रहै ओहे छै। ने। है, उठा जाय के नाम नहीं ले आवे कते जाय के साल से बैठल है, खाली खाय है और रुका। रहै है। कन्या। कते साल से बैठल है, कन्या। आँय? हाँ, कन्या। से तऽ जहिया बियाह है, चुप। पूरे जहिया हम तक गप बियाह करै नहीं छी। हेतै ने जिंदगी बोले, भर बोले, ओतै बोले, रहतै। बोले, बोले, बोले। हमर भाई। कन्या। कहथिन बाबूजी। हमरो गाम में प्रतिष्ठा छै। आँय, लोक सब हमरा जेही से तरह तरह के बात कहैया। छोटकी नीके कहै छ ना? आँय, कोन खराब कहै छै? देखथिन बाबी, हम पूरे खानदान के तऽ एहिठमा नहीं रखले छी। कोई नहीं है करे वाला, ताहि दुआरे नहीं रखले छी। हाँ। आ हमर सिवा या हमर अकरा सिवा के है ई दुनिया में? तऽ हम मना करै छियह। अरे एलै 1 महीना, 2 महीना, 4 महीना रहलै, आब नहि जेतै। आँय, तऽ सब दिन एहिठाम बैस कऽ की करतै? आँय? ओतबे न। असगरे केना रहतै? असगरे ओकरा नहीं है रहे के अथी आदत। ओतबे न बता है तो पोता जो है, जे गुल्ली डंडा खेलक आइ से छोड़ा के एगो आँख फोड़ के चल एलै से है ले ऊपर आग दे दे। ओकर भरपारा नहि ओकर भाई करतै। दुआरे हमहूँ लहनु ऊपर सुनू बाप सबसे रे बाप। आँय। देखा कन्या, घरमे जे होइ छै से तऽ होइ छै। आब टोला पड़ोसामे जे जे भऽ रहल छै, आँय, सब संगे हम झगड़े करबै? आँय, हमर बात मानो, एकरा जल्दीसँ ओहिठामसँ विदा कऽ दहक। सुनै छी भाई? हाँ। हमर भाई सबटा के करे लागलै, सबटा के आइ बोझा पड़ि गेलै। एकटा हमर भाई के भार नहि उठाबै सकै है हिनका सब। है, बोझा छै, बोझा छै। तऽ बोझे छै ना। हाँ, तऽ बोझे छै बोझा। तऽ की करे छै? जिंदगी भर बैठ के क्या खियाब तऽ? आ बालो बच्चा के नहीं होइत है है भाई के चक्कर तऽ में। तू नहि कमा के खियाबै छै, हमर साइ कमा के खियाबै छै, बुझलियै ना? हे, अते दिन अते दिन नहि बजै छलियै। बुझि गेलियै हे हम, कन्या, बुझि अते गेलियै। दिन नहि बजै छलियै। हे। सबके भारी लगे लगलै हमर भाई। आइ भर 6 से 6। समय समय के बात है। आइ समय भर समय 6 के से बात। 6। किया देबै? किया देबै? है, किया देबै? अब एकै अथी देलियै कि खा खा के किया चर्बी देबै? बढ़ि किया गेल। देबै? हमर बेटा बनैया, हमर बेटा बनैया। देखथिन बाबू, हमर भाई के नहि मारथिन से कह दै छी। कहि देलियै हँ, आइ भर राखि लऽ आ काल्हि हम नहि देखऽ चाहै छियह, नहि तऽ तोरो डेंगेबै आ एकरो डेंगेबै। कहले कथी अखन? हाँ। टेम्पू पर दे के चढ़ा न। कैले टेम्पू पकड़ते? कैले टेम्पू? तमाशा केने छै। हाँ। हाँ। समय है, समय के फ्री बात के है। अबै छै, फ्री के अबै छै। फिर जब बूढ़ होथिन तब दशा देखथिन की करै छथिन। बूढ़ हेतै तऽ 10 दशा काम न देखथिन। करे ई तऽ 10 है, करे। ओना नहि हेतऽ, जते दुख तकलीफ होय ना तते दहक जे अपने भगा दे। आर कुछ तरिया छीन कर गाय आगू में दो है एने कनिया, होत। देखै कथी छ, जखन ओ चारि झाड़ू मारल कर, बुझल हम छियै ना। ठीक है नहि बाबू जेतै। तऽ आब। ओ एहि सने तऽ खेतै बिचुआ बैस कऽ, काटे कहलकै भुक्का जा। चलो ओ सने होय तऽ जे होय से कर, लेकिन एकरा भगा कर रहबै। ठीक है छोड़े माय, वाला आब अहाँ कहि देले ना तऽ आब एहने करबै हम। ये खाना बनाउ ना। तंग आबि गेल छी हम। ऐं, एम्हर देखू तऽ ओम्हर सुनू ओम्हर। भौजी गोर लगै छियौ। घंटी बौआ। हाँ। की पैसू? नहि मन लगैया ना तऽ तोरा लग चलि अबै छियौ। आ की कहबो, किया नहि मन लगैया? तबियत उबियत ठीक यऽ ना? की तबियत ठीक रहतौ? कथी तबियत ठीक रहतौ? अरे सब चीज घरमे नीक रहै छै ना, काँय कट कट जकरा घरमे नहि होय। हाँ, घर में सबके काँय कट कट होइत रहै छै। हमर बेटा सब भिन्न भऽ गेलै, असगर जियै छी कि नहि जियै छी? हमरा से लाल चाय बना दै छी बौआ के। नहि, अखन किछु नहि चाह ताह पियऽ के। धने छियै अरे, चाय पानी। किछु मन अरे नहि। अहाँ तऽ गेली खलिहानी में खोज, अहाँ हियाँ छियै बैठल। देखी बैसू गोर बैसू। लगै छी। आ, खुश रहू। की हमर जे भेलै? बड़की पुतोह छौ ना, हाँ, आ, बड़की पुतोह के कारण तऽ एकदम से बुझिया बर्बादी पर चलि आयल छियौ, बर्बादी पर चलि आयल छियौ। भेलै की? धिया पुता नहि भेलै एखन तक? नहि दीदी, उ बात नहि छै, बात दोसरे छै, से कहियौ। की? अरे ओकर भाय नहि छै? ऐ ओ हाँ, ओ चौपट राजा जे छै, उ कुबरा। हाँ, हम कहै छियौ। की भेलै? मन तन खराब भऽ मन गेलै? नहि खराब छै। हाँ। मन खराब होइते मरि जैते तऽ बुझतियै मरि आहा गेलै। हा हा, केना बजै छ, केना बजै छी, केना बजै छी? ठीके कहै छै दीदी। आँय? ठीके कहै छै। हमर बड़की कनिया कहै छै पुतोह। पुतोह। हाँ। आ कि हम भायके एहिठाम रखबै। आँय? एहिठाम? हाँ, आब कही एहिठाम रखतै तऽ एते गोरे के खर्चा छै। ओकरा देखा देखी से छोटकियो कहतै हमहूँ रखब। कहै छै, आँय? कहै छै। कहै छै आ ओकर बाद हाँ। की आ बस जेतै तऽ गाँव वाला कहत ओकरा हिस्सा दही हमरा बेटा ऐं? में से। कहलियै ओकरा। बैस जेतै हाँ। तऽ काल्हि भऽ कऽ जे छै से ओकरो ने हिस्सा मांगतै। आँय, तऽ हम दू गो बेटाके देबै आ कि ओकरा देबै? तखन तऽ दू जगहके बदलामे तीन जगह लगाउ। आँय? आ ओकर माय बाप नहि छै जे लऽ जैतियै बेटा के अपना लग रखतियै? नहि, नहि सब छै। उसरन भऽ गेल छै, मरि गेल छै। कोनो नहि छै? हँ, तऽ जेतै अपन रहतै ने। छोड़ा के बियाहो दान भेल छै? है कुमार। बियाह दान के बियाह। करतै? के ओकरा से बियाह करतै? आँय? कोबरा से। बियाह दान के करतै? तऽ अहाँ बुड़बक छी? हाँ? हम कथी लए बुड़बक रहब? अहाँ के पीछे के माथ घसक गेल है। अरे एक एक प्राणी के घसक गेल तऽ एक प्राणी के बचल रहैत ना? हाँ? मतलब कुछो नहि ठीक कहै छै। कथी हम नहि बुझलहुँ भौजी। नहि बुझली? नहि। कनि दिमाग लगैयौ। ओकरा बाप माय नहि छै? ना ना। बियाहो नहि भेल छै? ना, के करतै बियाह? घर घरारी 5 बीघा जमीन तऽ जरूरे होतै। हाँ हाँ। पाँच हाँ। बीघा? आँ? 5 बीघा से बेसी छै। बेसी छै। हाँ। चाहे जतबा रहो। हाँ। हाँ। ये तब केकरा सहारे छै? बहिन के, बहनोई के, हिनका बेटा के, अहाँके बेटा हाँ। के हाँ। छै ना? हाँ हाँ। ओ कुबरा से कोनो बियाह तऽ करते नहि। नहि नहि। ओकरा से नहि। के करतै? के नहि। करतै? नहि। देखलियै इमली फेर बैसल खूब खोखै बल से। हाँ। हाँ, तऽ बियाह जे नहि होतै आ एतै रख लेथिन तऽ ओकर जते सम्पत्ति पोस पोस देलखिन, पाल देलखिन, आब जे बियाह शादी नहि होतै आ एतै मर जेतनि, क्रियाक्रम कऽ दिहथिन। अच्छा। आ बहिन के छी ओकर? भाई हमर हिनकर पुतोह। पुतोह। हाँ हाँ, बड़की बड़की, हाँ। तऽ भाई के मरला के बाद कक्कर होतै उ? हमार पुतोह के। होतै कि नहि होतै? हाँ। कियाकि दोसर भाई बहिन छिते नहि छै। आँय, तऽ सब सम्पत्ति ओकरे होतै आ पुतोह के भेटलनि तऽ ककर भेलै? हमर बेटा के। बेटा के। हाँ, आ बेटा का करता हमर एकर? हाँ। बाप रे रे बाप। एतबा हम गाय माल में धऽ दै छियै घंटी बौआ, आ एतबा कोनो मनुख के हम कया में लगा देबै तऽ पुण्यो हेतै, हौजी। पोसाइयो जेतै ई तऽ आ बड़ काल के डेट में फायदो भऽ जेतै। ई तऽ बड़का हमरा ज्ञान दऽ देलक। हम ओहि समय के हम कहै छी जे हम मैट्रिक पास छी, हम कोनो आजी कोजी लोक छी। नहि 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 नहि, गाम में ककरो चिट्ठी पढ़ऽ नहि अबै अहाँके छै तऽ केहनो खर खर खराइए तऽ हमरा ओतऽ किया आबै छी? किया किया के समझा के बुझा के पठाबै छी कि नहि पठाबै छी एतऽ से? बुझलिही गे मुगिया? हम बुझ हैं? गेली, तू समझ। गई हमरा नहि दिमाग अखन छलै। जे हमरा से तऽ बेसी तू पढ़ल लिखल छलही ना। अखन जे हम घंटी तऽ सतमे बौआ पास छी। घंटी बौआ सुनू। हाँ। अखन जे ओकरा मार पीट के भगाइए देबै हाँ। तऽ बेटा जे कमाइयो तही के आशा रहत। हाँ। ओ जतै उम्हर मरि जतै। हाँ। चाचा पितिया जे होतै से 11 गो बाभन खुआ देतै आ सब हाँ, सम्पत्ति बस लऽ लेतै। ठीके कहै छथिन दीदी, खराब नहीं कहै छथिन। गलती कहै छी। ठीके कहली अरे रे अपना भौजी। गाँव में नहीं होइ छै, नेंगरा के देखलियै? हाँ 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 अहिना भेलै ना। हाँ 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 अहिला देखियौ, अहुना अहाँके ओ समझौत है। हाँ ओकरा खूब मान भागत कहै छी, मेहमान के जते खुश रखबै हाँ तेते भगवान खुश होइ छथिन आ दै छथिन दाता दिनकर। बुझी जे कोनो दू गो ने लक्ष्मी हमरा के 3 गो बेटा छै। कोनो लक्ष्मी के अपना घर से भगाबै छै? ना ना, माइक मारल गेल छलै गई हमर बैसो माइक। के लाल चाय भौजी, बना दै छै। माइक मारल गेल चल छलै। जल्दी न तऽ एहन मौगिया पहुँचा दे। बैसू ना। जाइ छियनि दीदी, नहीं। एहि बेर मारे। आ पहिने जाकर जे छै ने बड़की पुतोह के समझा दै छियै, कभी हमरा सबसँ बड़का गलती भऽ गेल। हाँ। बैसू ना तऽ जायब। नहीं नहीं, पहिने उम्हर समझे नहीं आबै छी, हम अबिते रहबो। चल। बाप रे बाप, ई सब ज्ञान तऽ हमरा छैहे नहि छलै। चल ना बुढ़वा, हियाँ फोकस करू। केहन केहन लोग होइ छै देखियौ, ओकरा कोनो नहि देखबैया छी तऽ ई सब नहि देखतै। अखने मरि जेतै तऽ सम्पत्ति लग घोकथन्नी ओकर पुतोह चलि जेतै। कोन फुटा खाली हमरा घर में बैठ के, घर में बैठ के। मर जा, मर जा, मरल ना होई कोन फुटा। जहिया से बियाह भेल तहिया से घर में बैठ के। मरल, मर जा, बाप रे बाप, हमर भाई के मार देलकै ये धचिया। हमर भाई के कोन फुटा। हमर भाई घर में बैठ के तोर बाप के कबीला खाय हां, हमर भाई के मारे छै तू। आइ के धचिया। धचिया है। का? मर जा, मार रहे। भाई उठ, उठ तू भाई। के भेलै? हमर भाई के मारे छलै धचिया मौगी। है, बता भऽ गेला, पागल भऽ गेला। है, थोथना तोड़ दियौ ना, थोथना तोड़ दियौ। चोट तऽ नहि लागल हमरा। धिया पुता, धिया पुता के मारने छथिन, अथी केने छथिन। आइ बाबू, अहाँ कोने छलै दुख देला ना। अहाँ कोने छलै दुख देला ना ओकरा। है, दुख देला कहने छलियौ, दुख देला कहने छलियौ। है, हम सब तऽ कहिते छियै, तू कहऽ वाली के गै? के तोहर कमाइ खाइ छौ, तोहर कमाइ। है, तुरंत जेना ओकर कमाइ खाइ। कहले रहियै तऽ हमर भाई के मारे है। अच्छा छौरी। कनिया कनिया जे भेलै से भऽ गेल। बौआ बेसी मारल का? ओ बा। बाप रे बाप, कहता कपार हम मार सब लिया है। तामस पीट में बाजि दै छै। बड़ संग करी। तू जा लगा घर में जा, घर में कनी तेल तेल लगा दह, जा जा घर में जा, तेल लगा दह। एम्हर आबऽ ना। बाबू हमरा डला तऽ मारली बाप रे। सुन ना, बैस बैस बैस, रे मुगिया बैस ना। जे कहै छियै से सुन ध्यानसँ। देखक मोन तऽ हमरो सबके छल जे एकरा निकालि दियै घरसँ, हँ, लेकिन निकाललामे बड़का घाटा छौ। केना? देखक ओकरा घर पर तऽ कोइ छै नहि, ने भाय छै, हँ, ने बाप छै, ने माय छै, कोइ छै? असगरे छै ने। हाँ, सरे। एकरा जे भगा देबै एहिठामसँ तऽ एहिठामसँ भागि जेतै, आ ओहिठाम एकरा जे देखरेख करतै, खिएतै पिएतै, हँ, अगर ई मरि जेतै तऽ सबटा सम्पत्ति ओकर ने भऽ जेतै। 6-7 बीघा जमीन छै, हँ, आ घरारी मेन रोडमे छै, 10-5 लाख के तऽ घरारिए हेतै। तऽ ई जे मरि जेतै एहिठाम, एहिठाम रहतै, बेटा बना कऽ रखबै, आ मरि जेतै तऽ सबटा सम्पत्ति ककर हेतै? रे एतबा खाना तऽ गायो भैंसी के दऽ दै छै, ओतने खैतै आ रहतै, बात खतम। ककर हेतै? ई तऽ हम सोचबे नहि केलियै। अगर अगर 5 लाख के सम्पत्ति हेतै, अरे तऽ हम बुढ़बा बुढ़िया के कोन छै आइ छै काल्हि मरि जेतै। की की बतियाबै छथिन गुदुर फुसुर करै लए, मारे के विचार है की? कहाँ किछु, कहाँ किछु, कहलियै कहाँ कहिना किछु? मारल। अखुन ते मार लिए हे, हियाँ सब या अहाँके। नहि, हम एकरा समझा कऽ कहलियै कि धिया पुता छै, आब की करबऽ, कही ठाम जे रहिए सब गेलै। बात जानै छै, प्लान बना रहल छथिन, हाँ, प्लान बना सुनू रहल ना। छथिन हमर भाई के मारे कहली खातिर। कि ना पिलो लेतियै रह, दूगो जींस शर्ट आन देतियै रह के भाई लए। हाँ, अते प्यार कैले आबै छै, अते प्यार कैले आबै छै हमर भाई में। देखियौ आब हथिन तऽ कपड़ा देनाइ तऽ जरूरी। ओ, आ सुनू ना, काल्हि भने भगा दै छलियै, भगा दै छलियै, जा ओतऽ से आइ बड माया बरस आइ रहल कोइ जरूरी न है, आब न है भगाबे के, एतबा खैथिन ओहि लए केना भगाबै, रहि देथिन, रहि देथिन। आब बुद्धि फुरा गेल छथिन हिनका। कहलियनि कि, कहली कि जे अहाँके भाइके कोन खीर पसन्द है? हैं? कोन खीर पसंद रहतै? गाजर के हलवा पसंद है हमर भाई। गाजर के हाँ, तऽ हलवा। गाजर के हलवा बना देबै ना, गाजर के हलवा बना देबै। ना हमर भाई ओते नहि रहतै, आब हमर भाई चलि जेतै, चलि आब पठा जेतै। दै छियै, हँ ओते रहतै। कथी लए जेतै? देख कथी ला कथी जेतै ला जैतै? आही ठाम रहतै हँ रे हमरो से गलती भऽ ई गेलै भेलखिन बूढ़ा तऽ बापे दाखिला हम भेलियै सास तऽ माइए दाखिला आ अहाँ बहिने छियै तऽ ई बात सब जे अहाँके कहै छलियै तऽ हिनका सबके तऽ अहाँ सबके समझमे नहि आबै छल आब की भऽ गेलै कोनो प्लान कर रहल छथिन की सुना की देखा कनिया हाँ। ध्यान से बात जे कहै छियै से सुन तऽ कहथिन हमरो ने। सबके बुद्धि नहि छल हा बुझला हे कतऽ गेला एम्हर आब देख देख हमरा सबसे गलती भऽ गेल जे हम तोरा भाईके मारलियै पिटलियै सब यहाँ किछु देखी केलियै। बाबू एहन की बात भऽ गेलै से हिनका सबके मूड चेंज भऽ गेलै देख से कहथिन तू चाहै छह जे ओहिठाम रहै हम तऽ चाहै छी हमर भाय है ओतऽ कोइ नहि है ताहि दुआरे कहै छलियै हम ओतऽ रहतै तऽ ठीक रहतै अच्छा यदि हम एकरा भगा देबहक एहिठामसँ तऽ तोहर चचा सब छह ने हँ तकरे में तकरे में ने जा हँ तऽ ओकरे में रहतै ओकरे सब चीज होतै ने ओकरे ने सब चीज भऽ जेतै ओकरे काम काज कऽ देतै एखनो तोरा बाबूके 5-10 लाख के सम्पत्ति छह ने हँ है तऽ ओ जे मरि जेतै तोहर भाय तऽ ओ सम्पत्ति सबटा तऽ तोहर चचा सब हड़पि लेतऽ हँ हड़पि लेतै से तऽ चचे सब दीदी हँ की जाइ भेल? छियौ जाइ जा छियै? जा हँ जाइ छियौ ना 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 हमरा पाइ हमरा पाइ दऽ दे हम जाइ छियौ झाड़ी पर ले नहीं नहीं बौआ बाप रे हम बाप तोतो रहब घर बनि के ओते रहब दऽ दे ना बौआ ना आहा, कथी ले अब तोरा कोई नहीं मारता कोई नहीं नहि तऽ मारे हमरा पाइ दऽ दे हम जाइ छी घर पर देखी देखी आब नहि कोई मारत। नहीं कोई मारतो तोरा कोई नहीं मारतो हाँ, सब प्यार करतो हाँ, लग कोई दो, नहीं दो मारतो हमरा। हाँ अब अब ऐसे देखी, जे आब वो खाए नहीं के हुआ जे पहना के हुआ तू हमरा कहिया हम तोरा आनि देबह आइ के बाद तोरा कोई नहीं किछु कह बस ऐसे बुझबै हम माय हाँ। बाप हम नहि रहब हम अपना ओते मरब पियब टाइट ओते हम अपने ओते मरब अरे बा हम तऽ कहै छलै छोड़ा के नहि बुद्धि छै अरे ये। हाँ ई तऽ कह हम जाय अरे बाप रे सएह ने छै कहीं चलि गेलै तऽ नहि रुक नहि भैया हम बात करै छी आब की करथिन आब तऽ कहे जेबै तऽ की करबै बाबूजी एकरा नहि जाय दहक नहि जाय देबै अरे ओ सम्पत्ति तोरे छ न हैं? हँ, ओ- तोरे छ न अगर भाय नहि रहतै तऽ एकटा हमही रहि जेबै तऽ हमरे धन सम्पत्ति हेतै तोरे ने। हेतै ना तोहर हेतै तऽ ककर हेतै हैं तऽ हिनके सबके हेतै हैं तऽ एकरा एहिठाम राखि लऽ ओ चचा सब हड़पि लेतऽ हैं भऽ सकै छै उठे निशान लऽ ले ठीके कहै छथिन ई तऽ हमरा बातमे समझेमे नहि रुपैआ एलै रहतऽ न हँ तऽ दुनियामे सब चीज छै ठीके कहुना कऽ के एकरा मना कऽ राखऽ ठीक छै। कहब जे बियाह तियाह एकदम करा देबो तू तू समझाब समझाब भाय हँ कहले की हँ नहीं मारते कोई हम सबके समझा देलिए हाँ। आ देखिए तोहर बियाह शादी ओतै से होते हँ वो तो चाचा चाची लड़कियों पसंद केने है ना बाबू हँ आ वो तो चाचा अरे हम चाची लगन- लड़किए देखै लए गेल छलियै ने आ चाचा चाची लगन रहबी तो चाचा चाची मारतो पीटतो हाँ। देख तो एठमा हम छु तो हम तोरा बचा दै छियो आब तोरा कोई नहीं आब ओते मारतो कोई नहीं तोरा मारतो आ हम बियाह में गीतो नाच गा देब आ हमहूँ ठीक कुदे कुदे के छै। डांस करब ठीक छै हँ आब रहबी ना ते नहीं जाय के बात करबी ना नहि ठीक छै चल चलू गाजर के हलवा भाग बना छै। दै छियै हाँ बाप रे बा हमरा तऽ जी धक धक करै छलियो हमरा तऽ करे जा उड़ल जाते हार्ट अटैक आ नहीं एहन ने कि छोड़ा कहीं चलि जाए भने नहि गेलै आ बुझी पाँचो उड़ी दुनू आदमी के घी में छौ बस एकटा कह हम बाजार जाइ छियौ छौड़ा लेल जे छै ने फुल पैंट शर्ट आनि दै छियै बस। हँ आ तू जे छै से गाजरके हलुआ बना कऽ ओकरा दही ठीक, ठीक। दही जल्दी खाइ